किशोर, अहाँ पानि वाला छोड़ू नहि। बीच बीच में किशोर भाई हमर पानिओ दऽ रहल छथिन। सुप्रभात, जय माँ भद्रकाली, जय श्री राम। स्वागत अछि सब गोटाके फेरसँ एक बेर हमर नवका ब्लॉगमे। की हाल चाल अछि? आशा करै छी सुन्दर हैब, स्वस्थ हैब, खुश हैब, मस्त हैब। हमहूँ स्वस्थ छी, खुश छी, मस्त छी। नहा धो कऽ पूजा पाठ भऽ गेलैए, नाश्ता पानी सेहो भऽ गेलै। मौसम तऽ आइ बड़ी लाजवाब अइ, ठण्डा ठण्डा हवा चलि रहल अइ आ झाँप तोप कऽ रहल अइ। मतलब कखनो रौदो निकलैए हल्का आ बिल्कुल हवा चलि रहल अइ, मेघ लगेने अइ। देखियौ आइ फेर भोरे भोरे नोत आबि गेलैए। अपने टोलमे श्राद्ध छै, पप्पूके माँ मरि गेलखिन हेँ, तऽ एकादशा छियै। मौसम कहुना नीक रहै, रातिमे जेबै भोज खाइ लए। अहूँ सबके देखायब की सब होइ छै आ कते लोक अबै छै। अपन गामके जे भोज छै ने, बड़ी मस्त लगै छै भोजन करैमे। भोज भातमे सबसँ बेसी मोन लगै छै। मतलब सबसँ बेसी की होइ छै तऽ इकट्ठा सब गोटा खेनाइ होइ छै, सङ्गमे गप सड़क्का, सबके मेलजोल भेलै। इएह सब तऽ सुन्दरता छै मिथिला सबके। बनल रहू ब्लॉगमे, देखैत रहियौ आगू आगू आओर की सब होइ छै। बजि गेलैए 8, भोजके टाइम भऽ गेलैए। लेकिन चलू पहिले माता रानीके दरबार चलै छी, दर्शन करै छी, फेर ओतहिएसँ भोज खाइ लए जायब। बनल रहू ब्लॉगमे। अच्छा ठीक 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 छै। पहुँच गेलहुँ भगवती स्थान, पहुँच गेलहुँ माता रानीके दरबार। चलू करै छी दर्शन माता रानीके भवन। देखियौ कतेक सुन्दर जगमगा रहल है। हम तऽ दर्शन कऽ लेलहुँ, माता रानीके दर्शन करू अहाँ। देखियौ अहाँ सब जे कते भव्य श्रृंगार भेल छनि माता रानीके। भऽ गेल अहाँ सबके दर्शन, आब चलल जाय भोज खाय लए। पहुँच गेलहुँ भोजमे, बैसारी भऽ गेलैए। मौसम छै खराब, ताहि लऽ कऽ जे छै से टाइमसँ अपन आब ब्राह्मणो सब आबि गेलखिन हेँ। देखै छी आब, देखियौ लोक सब खमाखम कऽ रहल है। मोहन भाई कमान सम्हालने छथिन। आ बारिक सब देखियौ शुरू भऽ गेल आब। आ बारिक सब होइए, विद्यार्थी सब टनाटन कऽ रहल छथि। एतहिए बनि कऽ राखल गेल अइ सबटा सामान। दोसर चीज बेटा फेर देख लियौ। दू गोटा उठा, दू गोटा पीठ पर। गोविंद जी रणनीति बना रहल छै जे की करल जाय। देखियौ धराधर बौआ सब। आहा, देखियौ हमरा सबके ओहिठाम भोज जे छै से कते सुन्दरसँ ब्राह्मणके आदर सत्कारके संग आसनी लागल छलनि, आब बैसला है आ सब बारीक सब धराधर जे छै से परसि रहल छथि। आ एखन हलचल खूब रहत जाबत परसा रहल छै। जकरा जतऽ सीट भेटलै सब एकदम बैसल अइ। बारीक सब पूरा एकदम तत्पर। इएह सब सुन्दरता छै मिथिलाके। 5 से 7 मिनटमे देखियौ सब किछु भऽ जेतै। बारिक सब धराधर देखियौ कते फूल। हमर सबके ओहिठाम प्रथा छै जे सबसँ पहिले पूजनीय यानि पात्र जे होइ छथिन, जे कर्म करबै छथिन, पहिले ओ भोजन शुरू करथिन, ओकर बादे सब ब्राह्मण खेथिन। सारा सामान एतहिसँ शुरू होइ छै देनाइ। जाउ, खूब जस हैत, कोनो कोनो कमी नहि अइ, सबटा विलक्षण अइ जे हेबाक चाही, जहिना जे घर छी से सब नून तून ठीक अइ? हँ। जस छनि। खूब जस हैत। चलू, सबटा विलक्षण छै कहि देलखिन भाइ। दालि घी आब इम्हरो देल जाइ छै। भोजन शुरू भऽ गेलैए, इम्हर देख लियौ। आबै छी उम्हरसँ। कतेक सुन्दर लगै छै। इएह सब मिथिलाके सुन्दरता छै। देखियौ, एक संग सब भोजन कऽ रहल है। किशोर, अहाँ पानि वाला छोड़ू नहि, बता अहाँके डोल तत्पर के। छै सब। हँ, डोल रखने रहू अहाँ, एकदम पानि एकदम। की यौ, छै बढ़िया? हैं? कथी के क्या आदमी छै? आब रुकि जाउ, आब भोजन करै मिलता। की यौ राजन जी, केहन अइ? छै सुन्दर? अमन जी, कतहु कतहु बैस कऽ खायके मौका भेटैए नहि? देख लियौ, बारी बारीसँ सारा सामान जे छै से पूछि पूछि कऽ देल जाइ छनि ब्राह्मण सबके। बौआ जा मधुबनीसँ पहुँच गेला है भोज खाय लए। यौ किनी भाईजी। दालि वाला एकटा चलि आउ। आब तऽ एलै ने। की यौ, बनलै बढ़िया? हनुमान फोटो नहि रहल छै। पहिले बबलू के लही, ओतऽ शुरू कर। वएह ओकरे हंसी पर हमरा सबके जीवन है। छोट भाई। अच्छा, बनलै केहन भोजन? बढ़िया छै? बहुत सुंदर है। चाह। बबलू को पहले रही। की महाजन, कन्हैया जी के जोश छनि ने? वाह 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 वाह! परमानंद जी दियाद छथिन कन्हैया जी के। बरंडो पर बैसल छथि। खाली शूटिंग करता है वह का। देखियौ, सब बौआ सब बढ़िया धऽ लेलक है। शहरके बच्चा छै, लेकिन तैयो परसैके मोन होइ छै ने गाममे। देखियौ, पोता छियै रे। छोटकिनमा बारिक सब देखै छियै, छोटकिनमा बारिक सब सेहो परसि रहल है। ऊपर गेल रहियै? हाँ, ऊपर गेल रहियै। देखियौ, कते नीक लगै छै जखन बारिक सब बजैत जाइत रहै छै सब्जी सबके नाम। की भुवन भाइ, केहन छनि? छनि बढ़िआँ? चलू। कते तेजीमे बाजि रहल है देखियौ। साग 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 देखै छियै ने, कते नीक लागि रहल छै ई सब। साग साग साग। सब परसे में व्यस्त है। साग साग। साग के होता साग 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 साग। देखै छियै, कते नीक लागि रहल छै। कदीमा। ई सुन्दरता केवल मिथिलामे छै। कदीमा। कतेक लोक छै से देख लियौ। बीच बीचमे किशोर भाई हमर पानिओ दऽ रहल छथिन। नहि देलियै पानि, फेर ऊपर देख लेबै। गर्मी छै ने। हमर गामके नियम छै जे जखन सारा चीज भात दालि सब्जी सब खा लै छै तऽ फेर लास्टमे ई बड़ी देल जाइ छै। नमकीनके जे छै से नमकीनके ई अन्त करै छै बड़ी। एकर बाद नमकीन नहि भेटत। एकर बाद मिठाइ जे होइ छै आ दही चीनी से भेटतै। देखियौ आब सकरौरी शुरू भऽ गेल। आब देखै छियै कते तेजीमे हमर बारीक परसि रहल छथि मुरली। ई स्पेशल सकरौरी हमर गामके छियै। बबुए भाइ मुआयना कऽ रहल छथिन। किछु आदमी इम्हरो बैसल छथिन। चुन्नू अपन देखियौ तत्पर भऽ कऽ सभटा दिया रहल छथिन हिनका सबके। बड़ा लम्बा दूरी तक बैसल ई सब। कते से बना लेते हैं। भोजके अन्त दही चीनीसँ होइ छै। आब शुरू भऽ रहल छै दही चीनी। तब पान सुपारी लगत त्रिभुवन भाइ तैयार छथि। तऽ देख रहल छियै इएह कर्ता भेलखिन पप्पू जी। भऽ गेलै दही चीनी। सब एक संग ब्राह्मण उठल, देख लियौ एक संग बैसै छै हमरा सबके ओहिठाम आ एक संग उठै छै। देख लियौ सब उठि गेलै। मिथिलाके पान ओनाहियो नामी छै। आ ब्राह्मणके जाय कालमे पान सुपारी देल जाइ छै। पाने सुपारीके लागल है भीड़, देख लियौ। चलू आब दोसर पंगतमे हमहूँ सब भोजन करब। तब तक दै छियै एकर विराम थोड़े। आब बैस गेलहुँ हमहूँ सब दोसर पंगतमे। देखियौ कतेक आदमी छै। पात गिलास दऽ देल गेलैए। देख लियौ कतेक आदमी छै ओहू गाममे। बारी बारी से सारा सामान आबि रहल है। हमरा सबके ओहिठाम डालना जे छै भोजके प्रमुख सब्जी होइ छै। पातमे ओ दहिना हाथ पर ई जगह छियै डालनाके। तकर बाद ई भाटा अदौरीके और सब्जी जतऽ जे राखल जाय, लेकिन ई दुनू सब्जीके जे छै से मुख्य जगह इएह छियै। दहिना पर डालना आ बामा पर भाटा अदौरी। जे बारीक अगर सहीसँ नहि देलथि तऽ बुझि जइयौ जे अनट्रेंड बारीक छथि। आ ई उड़ीदके बड़ छियै, जरूरी रहै छै एकादशाके दिन। धराधर सबटा आबि रहल है, देख लियौ। लास्टमे दालि आ घी देल जाइ छै, तकर बाद शुरुआत हेतै भोजनके। उम्हर भऽ गेलैए भोजके व्यञ्जन। देखियौ भात दालि डालना आलू भुजिया साग कदीमाके भुजिया सजमनिके भुजिया ओलके चटनी भाटा अदौरी आ बड़। आइके भोजके थाली छी। आब नैवेद्य देल जेतै, सबके भऽ जेतै, तकर बादे शुरुआत हेतै भोजनके। स्वादिष्ट भोजन बनल है। क्यों केहन बनलै है? छै बढ़िआँ। हमर गामके स्पेशल मिठाइ भेलै सकरौरी। मुखिया जी सेहो हाजिर भऽ गेल। मिथिलामे दही सब भोजके अन्त होइ छै। दही आबि गेल, दही चीनी आबि गेल है। भोजन पानी भऽ गेलै, आब चलल जाय घर। पहुँच गेलहुँ घर। ब्लॉगके दै छियै एते विराम। अहूँ सब करू आराम। आशा करै छी जे ब्लॉग नीक लागल हैत। नीक लागल हुए तऽ लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब कऽ देबै। भेटै छी नवका ब्लॉगके संग, तब तकके लेल दिया आज्ञा। अपन ख्याल राखब। देखैके लेल बहुत बहुत धन्यवाद। शुभरात्रि। जय माँ भद्रकाली, जय श्री राम। 눈 뜨면 눈부신 아침 햇살.